हेलो। हाँ हेलो, की हाल समाचार? ठीक है। गाँव गाँव समाज के गाँव घर के की हाल समाचार छै? इलेक्शन के की हाल समाचार सब छै? सब ठीक है। कहलहुँ अहाँ कहिया एबै? इलेक्शन आबि गेलैया नजदीक। हम बहुत जल्दी आबै छी। जल्दी आउ ने, हमरा बड़ दिक्कत होइया। घर पर आबै छी सब परेशान करे। के सब आबै छै? के परेशान करैया? प्रत्याशी सब जे एहि बेर खड़ा भेलै इलेक्शन में। ओ से बात छै, कोई हाँ। दिक्कत नहि ने? दिक्कत तऽ छै ने, अहाँ जल्दी आबि जाउ बस। हाँ तऽ हम परसुए आबै छी ट्रेन पकड़ि के। ट्रेन उरेन के चक्कर छोड़ू, आब तऽ हवाई जहाज चलै छै, तऽ अहाँ जहाज पकड़ि के आउ। और ठीक छै ठीक छै ठीक छै, हम जहाजे पकड़ि के एबै। और कोनो दिक्कत नहि ने? हाँ छै ने। की कहू तऽ? तऽ लिअ सुनू। पिया यौ, कोन छपरै बेर बटन दबेबै, केकरा मुखिया बनेबै यौ। पिया यौ, कोन छपरै बेर बटन दबेबै, केकरा मुखिया बनेबै यौ। केकरा मुखिया बनेबै यौ, केकरा मुखिया बनेबै यौ। डुमरी पंचायत से ककरा जितेबै, केकरा मुखिया बनेबै यौ। पिया यौ, कोन छपरै बेर बटन दबेबै, केकरा मुखिया बनेबै यौ। धनिये माला छापर अई बेर बटन दबेबै, गौतम जी के मुखिया बनेबै। धनिये माला छापर अई बेर बटन दबेबै, गौतम जी के मुखिया बनेबै। गौतम जी के मुखिया बनेबै, गौतम जी के मुखिया बनेबै। डुमरी पंचायत सहिन के जितेबै, हिनके मुखिया बनेबै। धनिये माला छप्पर अई बेर बटन दबेबै, गौतम जी के मुखिया बनेबै। गाम घरक कक्का काकी सब गोटे ध्यान देबै, एहि बेर डुमरी पंचायत सँ मुखिया पद के लेल गौतम जी के जितबै के छै और हुनका डुमरी के मुखिया बनाबै के छै। तऽ याद राखब, चुनाव चिन्ह पता या न? मोती के माला छाप जे 1 नंबर पर छै। मोती के माला छाप पर बटन दबाबै के छै और गौतम जी के डुमरी के मुखिया बनाबै के छै। हाँ तो सब गोटे सुनि लेलियै ने, गौतम जी के एहि बेर मुखिया बनाबै के छै डुमरी पंचायत से। तऽ याद राखब, मोती के माला छाप पर बटन दबाबै के छै और गौतम जी के डुमरी पंचायत के मुखिया बनाबै के छै। तऽ सब गोटे याद राखब, कियाकि गौतम जी सुयोग्य, कर्मठ, समाज सेवी, युवा एवं ईमानदार प्रत्याशी छथि। तऽ सब गोटे चाचा चाची काका काकी भैया भौजी सब ध्यान देबै, गौतम जी के डुमरी पंचायत से जिताबै के छै, डुमरी पंचायत के मुखिया बनाबै के छै।